ये खुदरा के बियाह के भूत लाग गेल गे। बियाह के भूत लाग गेलै? हाँ। आगे पढ़े लिखे के उम्र में अभी बियाह करती हो? एते धन है, संपत्ति है, सब चीज है, आ बेटा जने पढ़ल लिखल रहत त काल्हि के दिन ओकरे पहाड़ होती ने गे। गे वो अभी नहीं बुझते तो कभी बुझते। मौसी गे भैया कैला रुसल हौ? चल आओ ई आओ देखी ता कथी का धुन लागि गेल? तोरा कथी के सोग लागि गेलौ रे? बात न बुझै छियै, घंटा से हम सुनि कनिको रहल नहि बुझै छी। देखी ता माय के केहन देह दशा भे गेल हौ। दीदी उतर बेटा उतर। दीदी गे के बउआ के दीदी कथी भेलै? खुदरा के गोर लगै छी। आगे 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 कथी कहियो गे बउआ, ये खुदरा के बियाह के भूत लागि गेल गे। बियाह के भूत लागि गेलै? हाँ। आगे पढ़े लिखे के उम्र में अभी बियाह करती हो? कहै छी जाले हमर बियाह नहि कऽ देबै ताले खानाइ पिनाइ आइ 2 दिन से बारले है। देखै छी ये। ए दीदी अहो न, हम कभी ऑफिस के काम छोड़ के एलियै। पानी तक नहीं पील के बउआ, ये देखो न मेहमान। समझाबो। एगो बेटा है 2 दिन से अन्न पानि बारले, नाइटा के बात केहन बात करै छी अहाँ? आइ कहे बियाह करब तो ओहि ला रुसल है, काल्हि कहत हमरा 4 चक्का चाही, परसू कहत प्लेन चाही, तऽ किनी के देत रहबै। मेहमान, समझाइयो हमरा ना। सबके बात नहीं बुझी केनका, अहाँ कुछ कहबै? जा घरे में? हाँ जाओ, अहीं कुछ कहियो। एना केना नहीं बुझते? बउआ थोड़े ना रह गेलै, कनिका समझदारो भेलै ना। आँय की कहियो बहिन, बैठ न हे। हाँ 2 दिन से बुझी तऽ चूल्ही नहीं फुकाइल है, बेटा नहीं खाइ है तऽ हमरा माय के केना घोटतै? आइ गे दीदी तऽ तूहो खाना पीना छोड़ि देबही? आँय गे की करू, नहीं खाइ छी तऽ नहीं खियाइ, आ कहि नहि छी ओहने धैल है। आ तू ओकरा चक्कर में ना तो टेंशन से मर दे तऽ गले हो आरो गला ले। कुछो कर न जे उ बात बुझै। कह तऽ बहिन, बियाह जे कऽ देबै, घरवाली अतै, ओकरा के कमा के खियतै? अखनी एकरा 14 बरिस एज भेलैए, कमती से 20 बरस होतै तऽ बियाह कऽ देबै, अपना पैर पर खड़ा भऽ जेतै, ओकरे दिन के लेल सोचै छी ने। एते धन है, संपत्ति है, सब चीज है, आ बेटा जने पढ़ल लिखल रहत तऽ काल्हि के दिन ओकरे पहाड़ होती ने गे। गे वो अभी नहीं बुझते तो कभी बुझते। आ बाप मूर्ख है, 10 साल से विदेश खटै छी। मौसी गे भैया कैला रुसल हौ? तो धिया पुता छै, तो चुप हे बउआ। हाँ। तो ही समझब, तोरे बात बुझतो। आये माय गेले हबो मेहमान। तोरा बुते समझतो, ओकरा बुते नहीं समझतै। देखी ने गे बउआ गे, मन खराब भऽ जेतै, हॉस्पिटल भरना करऽ पड़तै, नहीं खैने है। तू टेंशन नहीं ले, हम लऽ कऽ अबै छी ओकरा। हम हाँ, जा। कथी कहली? जा सर। बेटा बात बुझा न तू भाई, ओना कहीं कहलकै बियाह लागि। आइ रे तू रुसल फुलल गेला छी, चल तऽ तू बाहर उठ। तू केना समझाबै छै एकरा? ये बाहर चलू ना, बाहर समझाए, बाहर चलू, बाहर समझते। बेटा ओना नहि करऽ पड़ै छै, बुझलऽ? चल तऽ। कथी छोड़ा के लागि गेलै धुन? चल आओ ई आओ देखी ता कथी का धुन लागि गेल? तोरा कथी के सोग लागि गेलौ रे? बात न बुझै छियै, घंटा से हम सुनि कनिको रहल नहीं बुझै छी। देखी ता माय के केहन देह दशा भे गेल हौ। ओकरा इंदल के बेटा के बियाह केलकै तऽ ओकरा गौरी सब देलकै, डोबा देलकै। बहिन तू ही कुछो कही ना। देखै छी ओकरा घरे रेडी भऽ जी अभियो बियाह के। रे बेटा उ बंट संट है, एगो बेटा है, ओकरा मारे धन बीती तऽ लोभ पर बियाह कऽ लेलकै बेटी वाला, बुझली? आ तू हम तऽ बड़ धनिक नहीं छै, 10 बरिस से बाप विदेश रहै छै, तब जाकऽ केनका भेलौ जथा पथा, घर नहीं बनल हबे। हम चाहै छी तू पढ़ि ले लिख ले, बाद में हम घर दुआर बनाए, तोरे लेल न सोचै छी गे बहिन, केनका कुछ कही ने एकरा। रे तोरे भविष्य के लिए कहे हूँ ना, आगे के दिन में दुख नहीं होता। अभी बियाह शादी कर ले, बाद में पछतेबे तो माँ बाप के दोष देबी ही। नेभान ओ आइनी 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 सुन, तू जे बियाह ला जे हल्ला करै छै कि इंदल के बेटा के बियाह होइ छै, तो ओकर तो उमेर पुरि गेल है, कमाओ वाला भऽ गेल यौ। 20 बरिस के मेहमान बंट है। बंट है। आ तू जे बियाह करबह तऽ कतऽ से खियेबह? कि बापे कतऽ से मतारी खियेबै? खियेतै? आँय? हमरा खियेबे करी हमर बाप मतारा, एक कोई के आरो खियाब तऽ घटि जेतै। देखो एकरा के समझाता? दिन पर दिन तोर बुद्धि कतऽ चल जाय हो रे? अरे काल बाल बच्चा हो तू तेकरो बापे मतारी खियतौ। हाँ। जिंदगी भर बापे मतारी के आस में रहबी ही। हम नहीं बूढ़ होब, बाप बूढ़ नहीं होतौ, सब दिन विदेशे रहतू, अथैल नहीं होतौ। ना बियाह करियो तू आ खियतो बाप मतारी। मौसी गे भैया कहै बियाह करब, हम पढ़ लिख के बड़का आदमी होबी ना, नौकरी चाकरी मिलती तब बियाह करबै। रे सुनी, तोरा से छोट ही केतना, आ तब एकरा एते बड़ के बुद्धि, आ तोरा कत बुद्धि चढ़ गेलो? बुद्धि और बेटा निमन स्कूल में पढ़ै छै, बढ़िया से एकरा धऽ देल नारो पारो स्कूल में। नहीं नहीं मान से बात नहीं, स्कूल ही बड़ बढ़िया, एगो गार्जियन नहीं रहला से। अब हम मतार छी, दाई है, मर्द मानुस घर में है नहीं, तो ई नहीं हमरा सबके बात बुझी न। रे बौआ ठीके कहो माय, देखली छोट भाई केना करबो, कते बड़का तोरा बुद्धि देलको हो, अभियो बुद्धि खोल ले। देखी बेटा पढ़ लिख लेबे ना हाँ। आ नौकरी जब करऽ लगबे तो वहू से सुंदर आ पढ़ल लिखल नौकरीहारा लड़की होत आ दुनू प्राणी कमैबे तो तोरे धिया पुता के लेल नीक रहतु न रे। बाद में करबी तो ओइसे बेसी दहेज देते। हाँ, बाप जे मांगबी से देतो। पढ़ के डॉक्टर इंजीनियर बन, हाँ। तोरा डॉक्टर इंजीनियर लड़की क देबो, 1 करोड़ 50 लाख रुपया देतो। तब आ ओइसे बढ़ के कथी चाही? बुलेट है ना, बुलेटो से बड़का 4 चक्का BMW सब देतो का। बुझी आ मान ले हम दहेज नहियो लेब हाँ। तो लड़की जे हम डॉक्टर खोज के क देबो, उ तो 1 लाख के महीना कमतौ। और कथी चाही 1 तोरा? लाख के महीना डॉक्टर 1 लाख के रोज कमाए छै। हाँ आ दुनू प्राणी कमेबे बेटा, घर रहतौ, बिल्डिंग रहतौ, गाड़ी रहतौ, नौकर चाकर रहतौ, उ सुख नीमन, उ दिन नीमन कि झोपड़ी में हम सब गुजर हाँ। करै छी से नीमन। देखी त माय के टेंशन से केहन हालत भ गेल हौ। बौआ बियाह सबके जरूरी होइ छै बुझलै, बहु बिना केकरो न बनै छै। तऽ बहु एहिके मतलब कि छोटे में बियाह कऽ लेबै। एगो समय होई न नेहा। हाँ बेटा रे बात बुझ ले। माय गे हाँ हम नहीं करो बियाह, हमरा खाए ला दे भूख दाई लागल। खाला देखी पढ़ली ना बेटा। हाँ हाँ देखी कते खुशी मिलले। आ बुझ गेल, खाना पीना हम खाएब न, हमरा ऑफिस लेट भऽ रहल। हाँ गे दीदी गे, ऑफिस में गेबो नहीं कर कि जाऊं सुनल कि तू चल आले काम हम धाम छोड़ बहिन के। हवे बौआ एक आदमी क्या पियो हमरा जज निकले पड़ते। ये हमहू जाबे की चलू ना। तो हाँ तू आइ नहीं जाबे रह। दीदी बात बुझ हमर ना लेल जाय लेट देना। अहाँ रहू न दीदी कोई रहू। बेटा रे जाय देबी मौसी के। नहीं रह ना। आ मासु साइन दियौ, खिया पिया दू ए अहाँ नहीं रहबे त केना अहूँ रहती त ठीके रहती, रहू ना त बिहाने चलि चलि जायब। आयब ऑफिस में। मौसा रह जाना, हाँ, एक बिहाने दिन चलि छोड़ जायब। देब ऑफिस तो कथी भ गेल। बात बुझ रह जाओ अहाँ चलि जायब त हमरा नीक ले लगतै। बौआ तू कहै छै तोरा लागि रहि जाउ ले। ठीक है त साँझ में बनबै छी आ सब कोई हंसी खुशी से माय मान गेल बेटा हम। हाँ, बस जा भऽ सबके गेल। खाना हमरा दऽ। टेंशन भऽ गेल रहि गे दीदी। ला हमर बुआ मान गेलै ने, भऽ गेलै बेटा कि? मान कोनो बात नहि।